हेरेसमेन्ट अर्थात जे ककरो इच्छाके विरुद्ध ओकरासँ जे व्यवहार कयल जाइ छै, जाहिसँ कि ओकरा मानसिक, शारीरिक वा भावनात्मक रूपसँ जे ओकरा नुकसानी पहुँचै छै, से भेलै। आब एहन तऽ बहुते केओके सङ्गे भेल हैत, बहुते केओ एकरा झेलनहुँ हैब, कतेक केओ तऽ एकरा लेल आवाजो उठेने हैब, कतेक केओ चुप रहि गेल हैब। जेकि एकटा यदि विशेष कऽ एकटा लड़कीके बात करी, एकटा महिला जे कोनो एज ग्रुपके होइ छै, किनको एकरा बारेमे जानकारी रहल, केओ बुझैत नहि रहै छथिन जेकि हुनका सङ्गे होइ छै। यदि बात करी ने हर एज ग्रुपके लड़कीके, हर एकटा महिलाके एक ने एक बेर ओकरा सङ्गे ने बितले रहै छै ई चीजसभ। आब कखनो ककरो भऽ सकै किनको जे पता नहि चलल हुए, आब ई किनको पता भऽ जाइ छै, जाहिसँ कि ओहिपर रिएक्टो करै छथिन, लेकिन किनको पता केना नहि चलै छै। एकटा लड़कीके यदि बात करी ने तऽ ओकरा जरूर एतेक पता होइ छै जे सिक्स सेंस कहि सकै छी वा तऽ किछु कहि सकै छी, जाहिसँ कि ओकरा एतेक होइ छै ने, एकटा वाइब आबि जाइ छै वा फील ओ चीज भऽ जाइ छै, जाहिसँ कि ओकरा ओ बुझा जाइ छै कि केना कऽ ओकरा के देख रहल छै, केना कऽ ओकरासँ लोक बात कऽ रहल छै, ओकरा केना टच कऽ रहल छै, की कऽ रहल छै। ओहिसँ ओ चीज ओ फील करै छै। आब ओ चीज बस दोसर केओ नहि वा रस्तापर हेरेसमेन्टो बहुत किसिमके होइ छै, जेकि अहाँके रस्तापर भऽ सकै, साइबर हेरेसमेन्ट भऽ सकै, जेकि सोशल मीडियाके माध्यमसँ वा तऽ बहुतो किसिमके होइ छै हेरेसमेन्टो सब। मुदा एकटा लड़कीके बात करी ने तऽ ओ बहुतो मतलब ओकरा सङ्गे ने बस एकटा दोसर केओ मात्रे नहि, ओकर अपनो केओ भऽ सकैए वा केओ इन्सान भऽ सकै छै, जेकि ओकरा सङ्गे केने होइ किछु अथी व्यवहार, ओहन दुर्व्यवहार केने होइ, जाहिसँ कि कतेक होइ छै जे चुप भऽ जाइ छै, केओ बाजऽ नहि सकल, कतेक आवाज उठबै छै, ओहो आवाजके लोक दबा दै छै। मुदा हमरा हिसाबसँ की लगैए तऽ लड़कियो सबके अपन जे क्षमता छै आओर अखनके लड़कियो सब, अखनके महिलाओ सब सक्षम छथिन आ हुनका सबके अपन क्षमताके पहिचान जरूर करबाक चाही आ जे यदि हुनका सङ्गे एहन किछु गलत चीज होइ छै तऽ ओहिपर जरूर आवाज उठाबी, अपनासँ पैघके कही वा जाकऽ प्रहरीमे कम्प्लेन होइ वा तऽ जे हिसाबसँ हुए ओहिपर अपने तरीकासँ प्रतिक्रिया करी।